प्रणाम मिथिला, हम छी अहाँ सबके दीपा और अहाँ सब गोटे के अपन एहि वीडियो में स्वागत कर रहल छी। ई वीडियो हमर बौआ के बसकट्टी दिन का है, जतऽ हम सुंदर सन के मिथिला पेंटिंग वाला हरियर साड़ी पहिर कऽ तैयार भऽ गेल छलहुँ हेँ। दोसर तरफ एहिठमन सामान सब उतरै छलै, बसकट्टी वाला सामान सब ट्रकसँ एहि दुआरे एलैए जे ई सबटा सामान हमर नैहरेसँ एलैए। पप्पा मम्मी कहलखिन जे अपने बसबिट्टी छै तऽ बाँस दोसर जगहसँ किना कऽ या किया हेतै, कियाकि हमरा सासुरमे नहि छै बाँस, तऽ ताहि दुआरे जे छै से पप्पा ओतहिसँ सब चीज भेजवा देने छलखिन हेँ। माँ ई जाकऽ बस आनि लेने छलखिन हेँ, कियाकि माँ पप्पा सब ओतऽ तऽ रहै नहि छथिन, तऽ बस लाबऽ लए जे छै से ई गेल छलखिन हेँ। आओर सब सामान ओतऽसँ ही हमर नैहरासँ ही सबटा सामान चलि एलैए। तऽ एहिठमन सबटा सामान रखाइ छलैए। सामानमे मड़बा बनोके सबटा सामान छलै, खरही खर ताहि सङ्गे बाँस आओर सबटा बनिके आयल छलैए, जाहिसँ एकदम रेडी रहै छै तऽ एकदम मड़बा चढ़ऽमे समय नहि लगै छै। एहिठमन अंश आओर अंशके नानी तैयार भऽ कऽ नीचाँ चलि गेल आयल छलखिन हेँ आओर माँ सेहो, यानी हमर सासू माँ अपन ओरियाबै छलखिन हेँ पूजाके सामान सब, पप्पा सब आओर माँ अंशके पहिल उपनयनके चानन करै छलथि हेँ। तऽ ई क्षणके हम कतेको दिनसँ प्रतीक्षामे छलहुँ हेँ आओर हर माय अपना मिथिलाञ्चलमे अपन बेटाके उपनयनके लेल बहुत प्रतीक्षामे रहै छथिन। ई अपना आपमे बहुत बड़का शब्द अछि। अपना मिथिलामे एकटा मायके बेटा भेनाइ आओर ओकर मूड़न उपनयन भेनाइ ई बहुत अलग चीज होइ छै। ई सब कल्चर मिथिलाके बाहर हमरा नहि लागैए देखऽ लए भेटै छै आओर लाखो टका खर्चा एहि सब चीजमे होइ छै आओर लोक खुशीसँ करै छथिन। आओर देखियौ अंश भी कते एक्साइटेड छथिन ई सब करबाबऽके लेल, खुश छथि। नहीं, आप तो एकदम मोटा लगा देंगे। हाँ, ठीक छै। एकदम कम लगा। मोटा नहीं ना है। नहीं। आप बोलोगे तब ना। मोटा होगा भी तो क्या करोगे आप? एक ठोप ले लिए गंगा जल। आईलाइनर लगा दे, आईलाइनर। आधा घंटा देरी। लगाने टाइम में यही डर लगता है, हाथ में ना चला। नहीं जाए। नाखून नहीं है ना अन्नी का, हम लगाते तो घुप जाता तुम्हारे हाथ। मुंह में घुसा देते हैं। देखे, एकदम कार्टून लग रहे हो शिवम। अरे। अंश तैयार भऽ गेला आओर एहिठमन देखियौ जे छै से आब बस गेटसँ निकलऽके तैयारी छै। आओर अंश अनमन बर बाबू जेना लगै छथि ने, कहब जरूर अहाँसब, हमरा तऽ लगै छलथि। आओर इएह कहि कऽ हम सब गोटा अंशके खूब चिढ़ेलियनि हेँ जे अंश बर बाबू जेना लागि रहल छी से। आओर आब एतऽ हमसब एखन अपन राजनगरवला घरसँ निकलै छलहुँ हेँ गाम जाइके लेल, यानी कि गाममे जे पूजा हेतै, पहिले जे भगवानके अपन कुल देवताके चरणमे माथा टेक कऽ पूजा हैत, तकर बाद जे छै से बसकट्टीके जे विध होइए से सब हेतै। तऽ ओहि लेल तऽ सभगोटा अपन गाड़ीमे बैसि गेलहुँ हेँ। अंश अपना दादी माँ सङ्गे गाड़ीमे बैसलथि हेँ, दादी माँ आओर गाम दाइ सङ्गे, आओर हम माँ सब एहि गाड़ीमे बैसि गेलहुँ हेँ। बहिन राति भरि काज केलखिन हेँ तऽ बहिन जे छै से नहि आबि रहल छथिन, किएक तऽ गामपर किछु करबाक नहि छै, बस एतऽ जतऽ बसकट्टी लए जेबै ओतऽ आबि जेथिन। आओर हैया आगाँ एकटा गाड़ी छै आओर पीछा हमर सबके गाड़ी। गाम पहुँच गेलहुँ आओर एहिठमन चलि रहल छनि पूजा। तऽ जे एतऽके पूजा करै छथिन हमर सबके पंडीजी चचाजी छथिन, से एहिठमन पूजाके पूरा तैयारी सब भेल छलैए। बस हमसब पहुँचैत देरी पूजा हुअ लगलै। दियादमे औरो जे छै से उपनयन छै तऽ हुनको पूजा हेतनि, लेकिन हमसब पहिले पहुँच गेल रहौँ, कियाकि हमरा सबके आओर वापस भी हेबाक रहए आओर सबटा राजनगरमे ही भऽ रहल छै, तऽ एहिठमन जे छै से करबाक छलै। तऽ हमसब पहिले पहिले पहुँच कऽ आओर एहिठमन पूजा पाठ कऽ लेलहुँ, जाहिसँ कि समयपर सब चीज मुहूर्तपर भऽ जाय। आओर भगवानके कृपासँ एतऽ सब चीज जे छै से मुहूर्तपर भेल छलै। आओर एहिठमन जे छै से हमसब भगवान धर्मराज छथिन हमर सबके, अहूँ सब जरूर धर्मराज बाबाके गोर लागू, जे भी कहबनि हुनका अहाँके मनोरथ जरूर पूर्ण हैत। आओर एहिठमन हमर अंशके पप्पा कतेक कालसँ मोबाइलमे पता नहि किनका किनका फोन करै छलखिन, मतलब जे सब आबऽ छलखिन हेँ तिनका सबके। तऽ हम हुनका हाथसँ कहि कहि कऽ बजबै छलियनि, यौ इम्हर देखू ने, देखू ने, किएक तऽ हमसब छी ब्लॉगर इन्फ्लुएंसर, हमरा सबके अपनो लए वीडियोज चाही होइत रहैए, चाहे कतबो कैमरामैन आओर फोटोग्राफर हुए तैयो हमसब नहि सन्तुष्ट हुअवला छी, से छै। एहिठमन पप्पाजी आओर बौआ दुनू गोटा कुल देवताके गोर लागि कऽ आब हमर सबके पूजा खतम भऽ गेल, यानि कि जे कहै छनि। तकर बाद अंश पाग पहिर लेला पहिल बेर। आओर एहिठमन हमसब अपन घरपर आबि गेलहुँ, जे गामपर हमर सबके दामोदरपुरवला घर छै। हमर सासुर दामोदरपुर छै, राजनगर नहि छै, फेर एक बेर कहि रहल छी। आओर एहिठमन पैकेट सब जे छलैए मिठाइ तिठाइ से सब जे बटा गेलै आइके, ओकर बादमे ठण्डा तण्डा भऽ कऽ आओर हमसब पहुँच गेलहुँ बाँसकट्टी लेल वापस राजनगर। बसकट्टीसँ लऽ कऽ घर तकके बाँकीके जे हइ ओ अहाँ सबके अगला पार्टमे देखायब, किया तऽ वीडियो बहुत लम्बा भऽ रहल छै आओर बेसी लम्बा नहि हुए ताहि लेल। तऽ ई भऽ गेलै अहाँ सबके लेल जे बसकट्टी दिनका पार्ट 1 वीडियो। अगला वीडियोके लेल अहाँ सब एहि वीडियोके खूब रास प्रेम जरूर दी।